आइ देखियौ हम अपना किचनमे की देखा रहल छी, की बना रहल छियै। आलू पालक आओर सोयाबीनके सब्जी अछि। जहिना पालक पनीर बनबै छियै तहिना आलू पालक सोयाबीनके सब्जी बनै छै। देख लियौ, अहूँ सबके नीक लागत। पालक पनीर तऽ बहुत बनेने हैब, खेने हैब, लेकिन आलू पालक सोयाबीन एना बनै छै। एहिमे एखन हम तेल फोरन सब दऽ कऽ ई लहसुन प्याज अदरक टमाटर सब एहिमे पीस देलियै हन। आओर ई कनि भुजेतै तऽ एहिमे मसाला सब देबै। आओर ई पालकके ग्रेवी उबालि कऽ जेना पीसै छियै तेना पीसने छियै। आओर ई आलू आओर सोयाबीनके भुजि देने छियै नमक हल्दी दऽ कऽ। आओर बस इएह सब फेँट कऽ सब्जी बनेबै। तऽ ई आलू आओर सोयाबीनके भुजि देने छियै, उबालल नहि छै, कच्चे आलूके नमक हल्दी दऽ कऽ भुजि दियौ। आओर ई जे छै से आब भुजा गेल छै। आब एहिमे सब मसाला देबै। देखियौ, एहि तरहसँ सब मसाला दऽ कऽ भुजि देलियै हन आ लगभग तेल छोड़ऽ लागलै हन। तऽ आब जे छै से ई पिसलाहा दऽ देबै, जाहिमे पालकके उबालि कऽ पीसै छियै सभगोटे। पालक पनीर जेना बनबै छियै, जहिना उबालि कऽ पीसै छियै तहिना छै। तहन हम पालक उबालैमे कनि नमक सेहो दऽ दै छियै, तऽ पालकके जे टेस्ट छै ग्रेवीके ई कनि आओर बढ़िआँ भऽ जाइ छै। आओर ई सुन्दरसँ एकरा भुजबै, स्लो आँचपर भुजेतै। शुरूमे कनि तेज केलियै हन, एहिके बाद ई स्लो आँचपर भुजेतै। आओर सब मसाला देनहे छियै, लास्टमे गरम मसाला देबै। गरम मसाला देलाके बाद कनि काल खोलतै, बन्द हेतै। ई तऽ भुजिकऽ हैया रखने छियै। ई जहन बढ़िआँसँ भुजा जेतै कनि ने, तखन ई देबै, किया तऽ ई भुजले छै आओर मसाला कनि बढ़िआँसँ भुजेतै। एकरा कनि खूब बढ़िआँसँ ढकि कऽ तखन एहिके हम कनि पकेबै। आओर सुन्दरसँ ई ढकि कऽ पकेलाके बाद जखन तेल छोड़ऽ लगतै तखन ई भुजलाहा देबै आलू सोयाबीन, आओर तखन बनेबै। एना कऽ एक बेर अहूँ सब बनाकऽ देखब, किया तऽ पनीर जे छै से हरदम पनीर उपलब्धो नहि रहै छै। आओर पालक फायदा सेहो करै छै। अहाँ कखनो पालकके सब्जी बनाउ तऽ फायदे करै छै। आओर हरदम पनीर बहुत गोटाके तऽ आब पनीर नीको नहि लागै छनि, किया तऽ लोक बहुत पनीरे कते खेतै। तऽ पालकके सङ्गे आलू सोयाबीन दऽ कऽ बनाउ, बहुत स्वादिष्ट लागै छै। देखियौ, आब भुजा गेल छै, लगभग तेल छोड़ि रहल छै। तऽ आब जे छै से ई आलू सोयाबीन भुजलाहा देबै। आओर एकटा टमाटर काटि कऽ सेहो दऽ देलियै हन। एहिसँ की होइ छै ने, कनि सब्जीके कलर जे छै से कनि सुन्दर आबै छै। आओर खाय काल परसै काल अगर ई टमाटर एक एकटा आलूमे आयत तऽ ई बड़ सुन्दर लागै छै खटगर खटगर खायमे। आब एकरो थोड़े देर हम स्लो आँचपर पकेबै। पालकके एकटा छै, अहाँ स्लो आँचपर जतेक पकैयौ ने, ओतेक ओहिके जे छै से कनि हरियाली, हरियैन जकरा कहै छियै, ओ खतम भऽ जाइ छै आओर स्वाद एहिमे बढ़ैत रहै छै। किचन बस अहिना छै। हम कोनो रेसिपीके शूटिंग एकदमसँ कऽ कऽ नहि बना रहल छी जे हम ओना कऽ कऽ करबै सभटा रेसिपी जकाँ। तहन घरमे जेना बनबै छी, जहिना बनबै छी, तहिना हम शूटिंग कऽ कऽ दऽ दै छी, जे अहूँसभ एकटा कनिक अलग तरीकासँ बनाउ। किए तऽ अपना हाथके खयलासँ तऽ मोन भरि जाइ छै लोकके। कनिक अलग अलग बनेबै तऽ टेस्ट अलग भऽ जाइ छै। सभक हाथके अलग अलग होइ छै, चाहे एकेटा सब्जी किए नहि रहै। आलुए कोबीके सब्जी सब हाथके सब रङ्ग रहै छै। हमर बेटी एखन कहैत रहै छै हरदम, मम्मी आपके हाथके खाना है। जमाइओके हमरा हाथके पसन्द आबैत रहै छनि। तऽ बस खाना जादा काल ओ अपने बना लै छै, हम पूरा खाना हमरा नहि बनबऽ दै छै। देखियौ ने, एखनो हैया भात बनि गेल छै, दालि बनि गेल छै। आओर दालि आओर भात बनि गेल छै, बस सब्जी कहतै जे मम्मी आप बना दो। सब्जी हम बना रहल छी। बस देखियौ, आब ई भुजा गेल छै। एहिमे जे छै से आब बहुत कम रस देबै, किया तऽ तेल छोड़ि देलकै हन आओर लगभग लागि रहल छै तखन तऽ स्लो आँच पर भुजि रहल छै। आओर आब जे छै से एहिमे कनिक रस देबै। आ अहिना कऽ देखियौ, एना सुखल बना कऽ ने अगर कतहु रास्ता जा रहल छी सफरमे आओर एहि तरहसँ अगर सूखल बनाकऽ अहाँ लऽ लिअ तऽ ई बिल्कुल खराब नहि होइ छै। एहिमे की छै ने, खाली पानि नहि दियौ। आओर पालक पनीर रहए चाहे आलू पालक सोयाबीन रहए, एहि तरहसँ ट्रेनके सफरमे, रास्ताके सफरमे अहाँ बनाउ तऽ एक दिन भरि दिन भरि राति ई खराब नहि हैत। आओर ई सब्जी अहाँ सफरके लेल बनाकऽ सेहो लऽ कऽ जा सकै छी, आलू पालक पनीर, आलू सोयाबीन सब्जी बनाकऽ। बस भऽ गेल छै। आब हम एहिमे पानि देबै आ पानि जे देबै ने से पालकके जे उबलने रहै छियै ने, हम उएह पानि रखने रहै छियै। कनिए पानि देबै, लटपटे बनेबै। बस देखियौ, आब एहिमे जे छै ने एतबे पानि देबै आ ई पानि पालकके उबललाहेवला पानि छै, एतबे देबै, बहुत कम पानि देबै। बस जेनाकि अहूमे एते हम राखि लेबै, किएक तऽ ई बहुत रसगर नहि बढ़िआँ लागै छै, कनि लटपटे बढ़िआँ लागै छै। तऽ आब एतबे पानि दऽ कऽ ई अहाँके रोटीमे, पराठामे, चावलमे, सब चीजमे बढ़िआँ लागै छै। आओर आब कनि खौलेबै गरम मसाला दऽ कऽ। ई हमसब जे छै ने ई गरम मसाला यूज करै छियै। अहूँ सब ई गरम मसाला यूज कऽ कऽ देखबै। राकेश गरम मसाला अपना सबके एवरेस्ट छै। ई गरम मसाला हमसब जे छै से यूज करै छियै, एवरेस्ट गरम मसाला छै। तऽ ई जे छै से बस भऽ गेलै गरम मसाला दऽ कऽ। आब एहिके हम थोड़ी देर पका देबै। देखियौ, एखन कनिए पक्का आब बन्द भऽ जेतै। देखियौ, आब ई सब्जी बनि गेल अछि, आलू पालक सोयाबीनके। आब ई सब्जीके बन्द कऽ देबै गैसके। बस हम कोनो एकदमसँ रेसिपीवला वीडियो नहि बनबै छियै, हम सिर्फ खाना बनबै कालके किचनके जे होइ छै एकटा अपना घरके खाना बनबैवला, सएह बनाकऽ अहाँ सबके दऽ दै छी। तऽ अहाँ सब बहुत सपोर्ट करै छियै। अहिना हमर वीडियोके सपोर्ट करब, लाइक कमेंट करैत रहब। नीक लागत तऽ शेयर फॉलो जरूर कऽ लेब। जय मिथिला, जय मैथिली। बाय।